सुनै छियै जे एखन दूरदर्शन पर रामायण दै छै। रामायण देखै छी से तऽ बड़ नीक गप, मुदा हे सुनि लिअ, एखन कुम्भकर्णेके रोलमे रही तहीमे फायदा छै, तहीमे भलाई छै। कहूँ जे बजरंग बली जकाँ बाहर निकलिके जड़ी बूटी खोजै ला हिमालय पर्वत पर जायब तऽ दशा नहि रहै छै। हँ हँ, कल्हि हमरा गामके एगो छौड़ा बाहर निकलल रही, फटफटिया लऽ के चौक दिसन जाइत रहै। कहलियै, रौ कतऽ जाइ छै? तऽ एह, चौक पर से कनि हम महाकालके प्रसाद नेने अबै छी। कहलियै, हे रौ, एखन दोकान तऽ बन्द हेतौ हौ। कहै छै, एह, पछिला गेटसँ खोलिके दऽ दै छै। हौ बाबू, छौड़ा गेलै चौक पर, अमहर से जे एलै दा बाबू, हौ बाबू, फुल मसाज भेल छलै। अहू पर गौर से देखलियै तऽ पिछुआड़ाके विशेष ध्यान रखल गेल छलै। हँ, तैँ कहलहुँ आइ काल्हि घरेमे रही आओर घरेमे कुम्भकर्णके रोलमे सुतल रही, तहीमे फायदा छै। कोरोना सुरसा जकाँ अपन मुँह फैलौने कईयन देशमे कईयन हजार आदमीके खा गेलै, आ हमरा गामके बुढ़वा सुढ़वा सब अखनो रोड पर खुल्ला साँढ़ जकाँ घूमै छै। कहै छै, एह, ई करोना तरोना की करतै रौ? ई कोनो तोरा अद्दी गद्दी गाम बुझाइ छौ? ई बाबा सलहेशके गाम छै, बाबा डिहबारके गाम छै, बाबा नरसिंहके गाम छै। एहि गाममे करोना की, करोनाके बापो नहि घुसतै। कनि समझबियौ हुनका सबके, समझबियौ, समझबियौ। के समझौतै ओकरा? कनि समझबियौ। नमस्कार, यदि नीक लगल हुए तऽ चैनलके सब्सक्राइब करब आओर जते भऽ सकै शेयर करी। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।